करऽ जाइ छियै। आइ माय, आइ आइ कहै छली बोलू सुखटीपुर वाली जरा जाइ छी जॉब कर। मुँह कानमे कथी लागल मारला दो कोई? नहीं, दौड़लियो है ना तऽ कई ओंघरा न ओंघरेलिया। दौड़े वाला काम छल? नहीं। तऽ सोना पर पॉलिश चढ़ाबऽ वाला काम देलक। सोना पर पॉलिश करे वाला काम देलक? ये झूठ तऽ नहीं बाजै छी। सोना पॉलिश करे वाला काम रहती तऽ मुँह में माटी झाटी के लागल हब। हे, हम झूठ कैला तोरा ला बजबो? कहत हे, जब ये लगेला सोना दुकान में, तऽ कहलक सोना पर पॉलिश चढ़ाबऽ के हबा, तभिए हम भागऽ लगलिया। कैला? कैला कि हमर मन बड़ लोभी है, सोना चानी कहीं चोरबा जायत हमरा बुते तब। दर्जा केहन छी। सोना चोनी के दुकान में जब काम लगा देलक हो तो चार पांच टा नाक कान में का धऽ लेती ने, कते महग भेल रहे सोना, सेहो बुद्धि नहीं आ बुढ़िया। है, ओहिमे कैमरा रहली, छिक छिक कैमरा लागल, कोन दुन कैमरा। सीसीटीवी कैमरा होती लागल तो कैमरा के एना के हाथ लग के झाँपि देती, एगो हाथ लग के निकालि देती, सीधे डहन में धऽ लेती। अतबो बुद्धि नहीं है। ऊपर में हम केना एना कर के झाँपते तो लोग कहती एना कथी अहीं लोग सन कहै छै? मूर्ख के अगाड़ी में कतबो हीरा मोती फेंक देती ने तो उठैती नहीं। कते लोग हमरा देख लेत से डर से भागि जेती कि लोग पहले उठा ली। एहन काम हम नहीं करबे। तो तोर चुन के वो काम होता तो करिया, आ हम तो कहै छौ जॉब कथी कहै छै? जॉब जॉब। हाँ, उहे काम आप छोड़ दा। आप जे काम घरेलू काम हो से काम कर। कैला? हम से काम कर, तोरा सुन के बात में हम नहीं लगबे, कोनो काम नहीं करबे हम। ई अपने छिछिया के लंक लाग के गेले जग करे लागी। आब हमरा के ज्ञान दै छै न करे लागी। हम तऽ करबै, अहाँ के देलक उ काम तऽ नहीं केले। हमरा रहती सुट्टी पुरवाली कहने तऽ हम चलि जैतियै, एगो दूगो खूंटो में बांधि लेतियै। बुढ़िया मूर्ख अभी तऽ तऽ डर से नहीं होती लेने। एक बेर सुट्टी पुरवाली के पहुला के पूछबी से माय निकल के तऽ हमरे लगा देब, लगा देते की खाली होती तऽ ये। गे माय गे, फोनो नहीं लगै है। हमरा बुझाइ पिता गेलै, टाइम पर नहीं एलै ताहि पर पिता गेलै कि कथी। अखनियो नहीं फोन लगै है। गे माय गे, एकर फुटा के बिसरा तऽ नहीं गेलै? नहीं बिसराइ देबै थोड़ी ना, फोन लगा के केहनो के मना लेबै। की पैसा नहीं लेबै तऽ हम बाजार में आए ब्यूटी पार्लर में केना के जबै? एहि बाजी फोन करै छै आ नहि उठतै तऽ हमहूँ चलि जेबै पिताके। हम तऽ कहै छी आइ बड़ रौदा है, आइयो छुट्टिए मारि दै छी। कर फुट्टा कहीं के नहीं तन छुट्टी छुट्टी जे करै छै ना, जिंदगी से छुट्टी कर देबो से समझ ले। जोगे सार के बेटी, केहन भऽ गेलै गाय, एको रत्ती माया नहि लगियो घर वाला पर। नहीं राजवन, बड़ माया लगे यहाँ पर। काम नहीं करै छी ने खाली, ताहि दुआरे यहाँ पर रे यहाँ चलू सीधा। छी माया लगियो। माया देखबै छी घर में, काम में नहीं। चलू सीधा। सार के बेटी केना केना के पहुलाबै छै से हमे बुझै छी। गे बाबू हमर सोना ना, चलू ना हाले। हे चलू अगाडि के, चलू ना, लेट होता है। हाँ तऽ चल, ड्रेस त्रेस धैलू कि नहि पर? सब धैले मोरिया के धैले छी ओहि सेंटर पर। चलू हाली। ओहि दिन रहे उ वाला भेस्ट कनि के फाटल तऽ भीखो नहि दै, उ रहतौ तऽ हम जेबो नहि करबो। हाँ तऽ ओहि के चीर देबै कनि बेसी से। उ बेसी चिरा जाइत रही तऽ कहै सार फेक है, बुझली? केना कते फेक देखी तऽ पात फाटल चिटल रहतै, पुरान रहतै तऽ कहतै जे भीख मंगा के लुक धैने भीख मंगा है। हाँ तऽ एगो आदमी रहे हमरा पकड़ि लेने, कनिका सम्हलि के चल। गे माय गे, ई केकरा जरे अबै है? के उ? वो हमर मौसी के बेटी अइला, रुक हम अबै छी। गिरिया गे, हाल पर कोन मौसी के बेटी ऊपर गेलै आगे? दू भाई कहै छौ नि मौसी के बेटी आ भेटो कऽ कनि आउ। कथी कथी मौसी जे हमरा बेटी से भेटो नहीं कैलक आइली, ओहि दुआरे हम बुझै छियै। हम तऽ नहि चिन्है छियै। गे सार के बेटी, तोर मौसी के बेटी से तू चिन्हबी हे? तऽ अपना हरे कहाँ कहियो आइली है? दे रे भाई, आयल रही अपना सबके बियाह में, तू रहे घोंघ तान नहीं एते मोटके। ए हाँ, ये अबै घर में हम कनिया बन के बैठल रही ने तऽ हिप्पी वाली तऽ एगो अबै, लेकिन ओते चिन्हलियै ना। उहे हिप्पी वाली है। अइला रुक, अबै छी हम, रुक अइला। किया तऽ हमरा नहि भेट घाट करबै? अइला। उ के हबै यौ? ओ हमर जेठकी दीदी है, सबसे जेठ। एकरा लऽ कऽ कतऽ जाइ छी तऽ? दीदी आयल है बहुते दूर से, ओहि दुआरे घुमाबऽ लऽ जाइ छी। जरूरी नहीं है, अखनी हमरा घूमऽ के मन करी, हमरा लऽ कऽ चलू। तऽ यहाँ लेट कऽ देलियै, हम 1 घंटा वेट केलियै चौरी में। या तऽ हमरा मालूम छलै? मालूम केना चलत? फोन उठबै छी पहिने। कनी हम बिजी भऽ गेलै नहि तऽ ओते हमरा पानी भरकू, बुझलियै? खिसियाइ नहि छी, अहूँ नहि खिसियाउ। कनिका बेसी दूरसँ चलि आयल है तब हम चाहै छी झटपट से आ खटपट से घुमा के लऽ अबै छी, तब अहाँके घुमा देब। अच्छा ठीके है, जाउ दीदीए में लगल रहू अहाँ। देखी देखी फेर खिसिया गेलै। हाँ तऽ खिसियाउ नहि। नहि खिसियाउ, हम जल्दिए चलि आयब। भेल, चल चल। चलू हाली। चल ना। यौ केला कही हबा यौ दीदी हबा तऽ? प्यार से रिस्पेक्ट दै है हमरा सबके भाई में, यौ ये भाई हुई है यौ दीदी। चल चलू ना हाली। आइया जो कुरफुटा तू खाली दीदी के घूम, साँझ में नहीं भी तब देखो अभी छियो। सार खेत पथार नहीं अबै छियै तऽ लोक सब बुझै सार रूपचन मार मरि गेलै तेना। सार सब लूटै है, लूटै है। कोई सार कचरी करे ला जाए करैला के, तो कोई तरुआ भगरुआ करे ला जाए है, तो कोई भुजिया करे ला जाए। सार जेना सब पानि पटेने रहै तेना सब लूटै है। ए रूपचन रा, हम आब ककरो भीड़ देबै एकटा मे। ए रूपचन, खोपड़ी में कथी बनबनाइ छै? तऽ तोरा बाप के जिरायत में जाओ आय। कोइला ओना बजै छै रौ, आइ झरकले बात बजै छै, कखनो बजै छै तऽ झरकले निकलबे करे ही। कैला तू हमरा लबै छै? देखी तऽ कोनो कामे से अइलियै ने, बेकार में हम तोरा लग केला आबू रौ। तोरा हम समझा देने छी ने, तोरा कोनो काम पड़े तऽ अपने से निपटला, हमरा से सर सलाह लिए तू नहीं आब। रे रे शादी विवाह वाला बात, आब एक टोल के छै तू, तब तोरा नहीं कहबै तऽ हम केकरा कही से कहता? तू कहिया एक महीना से तू बियाह करी छा, नहीं भेल अभी तकली तोरा बियाह? रे भाई रे, रे दोसर लड़की जे रहौ ने उ भरा गेलै बुझले। आब दोसर लड़की के पिक्चर है छियै घींच के लेने, देखी ना कनी केहन है, अपना नजर से देखी ना केहन है ई लड़की। पाउ हो, उठ न उठ न करैला बियाह करते करते तो सार तोरा वो लड़की भरा गेलै, इहो भरे तऽ ई दुनिया के देखब रे ना शुद्ध बात कैला मना बजैत रहै छै। हिप्पी वाली हो? हाँ। हिप्पी वाली से करबा बियाह? स्टाइल मॉडल जमाना चलि एलै ने, ताहि दुआरे आब है ओहन। ए, ठीक है लड़की, ठीक है है ने? ठीक है, पास है। सेहे तोरा देखा देली हो, एना तऽ हम तोरा ओन्नो गेल छलियौ तऽ नहि छलै, तऽ घरे पुछलियौ तऽ कही बोलू करैला। कैला तू हमरा घरे जाइ छा? रे तोरा घरे गेल छलियौ तोरे खोजऽ लागी। कैला हम मरि गेल छियै? इहे बात करऽ के लागी। अरे ओहि लड़की के पिक्चर जे देखा देली हो, उ लड़की से केना दान दहेज ले वाला है कि केना? ओ तोहर बाप छियै हम, से हम सब बात कहबा। जा ना अपना बाप से पूछिया, हम कहबा नहीं ले, नहीं लेता तोहर बाप। से तऽ तो कोई नहीं छै सार, जखनी बजै छै झरकले बात बजै छै। नहीं, कोई नहीं छै। हमरा ला अबै छा कैला, अबै छा कैला? बाप ओकर कथी करते नहीं करते, दान दहेज लेता कि नहीं लेता? सार लड़किए देख के हम कह दी 10 लाख लेता। पागल सार, ई सार डमरू पमरू हब्बे करे। ई सार दिमाग खाए वाला लोग के जत जाए तत लोग के दिमाग खाए है कि लोग के धन खाए है। सार एकरा बुझे कुछो नहीं, पूरे बेकार है कि पूरे बेकार। सार के हम रहै छी अपना दुख धनिया में लागल, काम धंधा में लागल, ई सार कपार खाए अब यह। सोना, सोना यौ, सोना, कतऽ छियै? छत पर। छत पर छियै? ए हाँ कहू ना। यौ देखियौ ने, हम जकरा जो बात करै छलियै ने से ओ छोड़ाके हम नंबर ब्लॉक कऽ देलियै। अच्छा नहि 10-15 गो लड़काके नंबर बाँटि देने तऽ बहुते परेशान करै हमरा। तऽ हमरा कथी कहै छी? कथी करी नहि करी हमरा कुछ समझेमे नहि अबै, ताहि दुआरे हम अहाँ लए लिअ। 10-12 गो लड़का के फोन अबैया? हाँ। एना करू अहाँ सिमे निकाल के फेंक दू। नहीं यौ, ई हमर मम्मी के सिम है, केना के फेंक दियै? तऽ जाउ 10 गो छोरा से बतियाउ ग, नहीं फेंकब तऽ। नहीं यौ, अहाँ केना बजै छियै? हमरा 10 गो छास नहीं बात करे के है। नहीं बात करे के हवा नहीं तऽ कहलियै तऽ सिम फेंक दियौ। एके सिम में सिम दै है, दोसर छोड़वा लू, टेंशन कैला होते ओइला? हमर मम्मी नहीं बुझतै। कैला बुझतै? कहबी हरा गेलै तऽ कैला बुझतै? अच्छा ठीक है सोना, फेंक देबी हम। हाँ जाओ फेंक देब। हमर मम्मी तऽ नहीं बुझती नहीं? नहीं बुझत, भकलल भी नहीं तऽ कभी हरा गेलै। लू जाओ। ये ऐसे काम सब है तो ओहिमे कते दिन ट्रेनिंग करऽ पड़तै ब्यूटी पार्लर के? आ हमरा आधा का काम अभी है ये दीदी, भों सब उखाड़ लै छियै, आईलाइनर सब कऽ लै छियै, कनिका मनिका मेकअप सब कऽ दै छियै। हाँ केशो आयरन सब हम कऽ देब तऽ बेसी हमरा थोड़े मेहनत पड़तै, तैयो 1-1.5 महीना लगतै। तऽ कतेक पैसा देबै? ए होते होते कम नहीं है, बेसिए है कि ओते ढोआ कहूँ कम भेलै से 3000 रुपया से हमरा बहुते बेगाता पूरा भऽ जायत हे दीदी। लेकिन हमरा जगह पर केकरो नहीं राखब, हम बड़ नीक काम करै छियै, हाथ बैठल है हमर। कनिके दिन ना आरो टाइम लगतै अहाँके पार्लरमे। हाँ होते हम काल्हि से अबै छी, आइ साँझमे बात करी यार। हाँ हाँ हाँ, हम फैसिलिटी में आके मुँह कान चिकना के हमरा सन हीरोइन के है दुनिया में। कनिया आ हाँ होते दीदी, हम फोन करै छी। आ ओके ओके, कथी कहै छी? कहलियो बौआ कतऽ गेल हमर रूपचनमा? कैला? 500 रुपया लेके। 500 कथी करबी लगा? मेला जबै। कोन मेला लागल है अखनी आय? हे सब को जाइए सकरा मेला ट्रैक्टर से, तो कल के 500 रुपया लगते, तो हम कल जाइ छी बेटा पुतोह से मांग लिया। ये माय, आके मेला घूम के है, धाम करे के है, तीर्थ घूम के है, बस 2 महीना wait please, because I am job lagging. हमर हमर जॉब लागि गेलै, ब्यूटी पार्लर में लागि गेलै या अहाँके भाषा में, आ ओहिमे हम 2 महीना काम करबै ने तऽ देतै। बूटी सब है ब्यूटी पार्लर में, चिकना दे मुँह सब कुमार में कहियो ने भूत उखड़बै ने छी, हम उखाड़ देब धागा से। नहीं नहीं, हम नहीं उखाड़बे, गाँव भऽ जाए हमरा। हाँ तो वही ब्यूटी पार्लर में खाली आवे लागी उ दीदी, आ 3000 के महीना दे। तोरा जग लगे छौ है ने, हमरा खाली ओझरबैत रहै जा। अशुभ बोली नहीं माय, एहि बेर हमर जग लागि जैतै आ नीक के नशे लागि जैतै। भगवान जी से प्रार्थना करू अहाँ अशुभ बात नहीं बाजू कृपया करके। ओके ओके, तब पैसा हमरा देती नहीं पार्लर वाली, तब अपना दुनू सास पुतोह जाए सखरा घूमी स्कॉर्पियो क के गोलका वाला गाड़ी में। लेकिन बात के बदलिहा नहीं ना, नहीं नहीं बदलबै। ओके ओके ओके, जा आया कुछ ट्रैक्टर पर जाए, ट्रैक्टर पर जाए जे हड्डी एगो दूगो जुड़ल रास्ता में तो एना भ जाए, सीधे टेढ़ ओकरा भ जाए। ट्रैक्टर पर मार घुतरी, स्कॉर्पियो में सीधे एना के स्टीयरिंग घूमे है आ सीधे एना के जाए है, तो हम बजे स्टीयरिंग वाला में कि ना स्टीयरिंग वाला में। आ कनिका मंदिर जाके पूजा करके प्रसाद चढ़ा देबे, हमर पुतोह के जग लागि जाए। अब ये? हाँ अब ये जाइ छी परशुराम मंदिर में। अच्छा जाओ, लेकिन छोटकी के नाम के ना है, छोटका नाम क्या? तोरा नाम के। हाँ लवली पुतौआ के हमरा नौकरी लागि जाए परशुराम बाबा कि ना? हाँ अच्छा, वही ना ब्यूटी पार्लर है माँ के एक दिन भोतो बना दे। नहीं नहीं, भाव नहीं बनेबे, भगवान के पूजा कर तो भाव बनैया। ये अच्छा जा जा ले जय भगवान। हमरो जग लागि गेलै, आब हमहूँ छम छम करबै कमर वरबै। ये दीदी हम काल्हि नहि है अखन ते चिकन के देर में की हमरा नहीं रहा है यहाँ के ब्यूटी पार्लर देखबै। हाँ अभी से हम करब काम, 3000 रुपया तब ने जल्दी जल्दी यहाँ देब। अखन ते आओ हलो अबै छी, अखन ते जाइ छियै मुँह कान सब चिकना लै छियै आ चलि जाइ छियै। केहन लगै छियै के मौगी भगाइयो नहि दै हमरा, कथी मौगी केहन मुँह कान है। बलो बलो बच गेली ओहि दिन, घर वाली के दीदी बना लेली आ बाहर वाली के बहिन बना लेलिया। एहने हमरा पर कृपा रखने रही आओ भगवान। लेकिन आइ दिन के बाद सोच समझ के कोनो रास्ता में निकलबे, नहीं तन सुक्तिपुर वाली के भनको जे कनिको लगतै तो उ त हमरा खून कऽ देत। से विश्वास तो पे करी ले, प्यार में पागल बानी पागल रहे द, या धनी हो या चरे से बंधल दिल बा बंधल केकर दिल बन्है छी अचरे से? बंधल रहे द। गबै छलियै तऽ पूरा नहि भेल छलै, कऽ लेलियै। ए भेलै, गबै छी तऽ भेल तेना बकरी भेमियाई। केना बजै छियै, बकरी बुझाइ छियै हम अहाँके? नहि लगै छी। एगो बात कहू तऽ, कथी? अहाँके बियाह शादी भऽ गेल है? नहि, के कहलक एहन बात? अखन तऽ हमर पूरा दाँतो नहि ढंग से टूटल है, तऽ बियाह केना के कऽ लेबै यौ? हमरा कतौ से मालूम चललै नहि, ओहि दुआरे पुछलियै। हम बुझै छली रानी कि अहाँ से हम जब एते प्यार करबै तऽ हमर दुश्मन सब हमर रानी के कान फूकऽ लगतै। बहुत दुश्मनी हमर, बात बुझू ना, ओकरा सबके बात में नहीं लागू। बियाह में दैत रही सोना के मल्ला हलवान जी पेन्हला, देखियौ तऽ है औंठी पेन्हने छी पीतल के। नहि, हमरा एक दू आदमी कहलक नहि, ओहि दुआरे पुछलियै। ओहने कहैत रही, कहऽ वाला कहिते रहै है जे पीटी, ओकरा सबके बात में नहीं रहू। अपना दुनू के देख के नहीं पूरा दुश्मन सब चढ़े है, ओहि दुआरे कहैया जे कहिया एकरा दुनू के संबंध टूटि जाए। ए टूटि जेतै अपने मने, ओहि दुआरे हम अहाँ से पुछलियै। एते पागल हम नहि छी कि दोसरा के बात से भड़कि जेबै। वाह वाह हमर बाबू, एहने रहू, एहने सोचित रहू, हम एहने सोचब। से कहि देलियै, दोसर के बारे में सोचब नहि तऽ दुनिया से उड़बा देब। देखी तऽ बाबू कैला एहन बात बजै छी अरे दुनिया में अहीं एकेटा सुंदर छी कि हम ही एकेटा सुंदर छी बाकी सब तऽ सुंदर है। अहाँ से नहीं नीक नीक है दुनिया में लड़का सब, ओते अपना आप के नहीं बड़का अथी नहीं समझू। एहिके मतलब मागी ओकरे जोरे जबै? नहीं नहीं। तऽ जाउ ना। नहीं, छोड़ू ना, हम कहलिए कि अहाँ के छोड़ के हम दोसर जगह जबै। तऽ केना हमरा ओहि दिन ऐठ देने दोसर के बारे में बजली तऽ? ए के मतलब अहाँ बदला लेलिए हमरा से? तऽ अहाँ के जेलस होइए तऽ हमरो जेलस होइए ने, कुछ कुछ होता है तुम नहीं समझोगे बाबू। है नहीं पिताब ना, हम सब समझी छी बाबू, जे ने अहाँ हमरा से मजाक करने छली नहीं ओहने हमहूँ मजाक कर लेलिए, फेन मुँह नहीं फुला बुझलिए तऽ हम चलि जायब। यौ एहिमे अहाँ ताकू ना। जाउ ना, हमरा से सुंदर दुनिया में होते। ए बेसी भरकर ना तोलू, हम जाइ छी। मजाक केलिए तऽ सीरियस खाली लऽ लैत रहतू। ताकरा मुँह फुला के बैठे छियै? सार कोनो कदर नहीं, जो लड़का कनको रुझ जाए तऽ जाइ छी माय है। हे ओते घमंड नहीं देखाओ बुझलिए, यहाँ से बेसी हमरा में घमंड है। देखै छी देखै छी दुनू कोई पिताई लगी तब ब्रेकअप भऽ जाइत रही कि सारी एक कोई पिताई तऽ एक कोई मनाबऽ के चाही, तऽ इहो आगि बरसबै। तऽ कते मनाब हम अहाँ के, धूप अगरबत्ती लऽ के देखाउ। एना बजै छी तऽ भाला भोकायो दिल पर। हे ओते नहीं ढारब ने तऽ हम चलि जायब। हे हम कोई नहीं सोचने छली कि अहाँ धिया पुता जन कान लगब। नहि कनै छी, कनिका भावुक भऽ गेलियै। नियप ढारऽ लग छी धिया पुता जे भेलै? हाँ भए गेल। कथी कहने छली हम लबै लगे अहाँके, लबलियै? कहने तऽ छली दीदी के घुमाबऽ में भूलि गेलियै। हाँ तऽ जाउ दीदी के पहिना जाउ। दीदी पेनही अहाँके पेन्हा दी। हमरा पेन्हा तऽ ककरा नहि लऽ के एलियै तऽ? कहली ने बिसरि गेलियै। हे ओते मुँह नहि लटकाउ बुझलियै। चलू हमरा लग 500 रुपया घूमि के अबै छी। चलू। उठू ने तऽ। चश्मा अहाँ पेरू। लाउ चलू। बाप रे माफिया डर लगी छी। चलू ना। पर ले आए नहीं कोई। बाप रे आई ठौआ 50 से कम पड़ले नहीं कोनो, एके गो छले भिखारी पंटकिया धरा देलक। तेहन भऽ के आइ कनलियै नहि, कलपि कलपि कऽ से लोक सबके लगै छलैया बुझाइ एकर बड़ तकलीफ है। देखै छियै घरवला नहि है, नहि सास ससुर है, एकरा घर दुआर कुछो नहि है, भीख मांगे ओकरा सबके हृदय कलपै छलियै तब एते देलकै। देखै छियै नमरियो सब है। दीदी आब आब तऽ मालामाल भऽ जेबै, 2-3 महीनामे सोझे बिल्डिंग पर बिल्डिंग किनबै हम। हमर घरवला कहनाइ है कलकत्ता काठमांडू दुबई कतऽ कतऽ लेबै घर। My गे my तब कही कते कते नीक लगे हवा कर पैसा के। अरे सर देखा में भेष भूषा भिखारी जका पार्टी तऽ बड़ कसगर बुझाइया। 3 4 5 6 धर पैसा, पैसा धर। नहीं हमर कमाई कमाई पैसा धर चुपचाप। नहीं हाँ? के छी? ए पैसा धर या ना जान दिया पड़तो तोरा। हो तू के छा, हमारी मेहनत के पैसा बनै छी ना, हो तू के छा? ए तोरा जान प्यारा हो कि पैसा? हमरा जान प्यारा बा। ठक पैसा। सोना चांदी निकाल, सोना चांदी। हम गरीब दुखिया छी, हम गरीब दुखिया छी। आगे। हाँ, हाँ। बचाओ। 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 जो बच गेले नहीं तो जान देव पर तो जान। वाह पैसा पैसा बार बारी चल 500 रुपया आइ हो गेलै। ओइ पार्टी चलतै खर्चा। साहब कते दिन हम चलि गेली घूमे, एहने हम सब दिन घूमबे आ हमर घरवाली कमाते होते माइकुन कमा के अबै। ये कथी भेलै? अरे गोरपुटा कथी? भाग ना, भाग ले ना, भाग ना भाई। ओइ गाछी में बड़का मोटका मातावा कहाँ? गुंडा गाछी में मांग के वो तो पैसा वैसा पड़ल छलै। हम गनी छलियै बैठ के ओहि गाछी लग, 15 से 2000 रुपया पड़ल छलै। आ जब ये गने ला बैठले गाछी लग तो मोटका मर्दबा आम बनने छलै करीब अथी से मुँह कान सब आ धराक से आँख में चलि एलै आ जम्मे पैसा लूटि लेलक रे। ओते हम मेहनत से रहलियै, ओते हम चिकरि चिकरि के पैसा रहलियै मंगने, कहै छलियै साई मरि गेल बेटा मरि गेल से कहने छलियै जम्मे पैसा लऽ लेलकै। पगला उगला गेलै गे गे, अखनी कतऽ गुंडा रहै? अरे गुरबुटा अखन तो तोरा विश्वास नहीं होइयो, जाई तई गाछी ल अखन तो अति गुंडा में होइयो। हम भगलिए जान जुल के गोरा से हमरा से कैला हम नहीं जाबे, चल त घरे। रे गुरबुटा अखन तो तू घर जाई कहै छे, पहिले त कि पैसा उसा सब लऽ के भाग गेलै हमरा कुछ पैसा जान रहती त ओहन पैसा जहान रहते। पहिले कैला रो हम भगै छी। रे कोरीबा हम मरि जबौ त केकरा देख के रहबे? त चल ना, गुंडा गुंडी लागि गेल त जाके लागि गेलै। रे कोरीबा तोरा देह में ताकत न होवे गुंडा से लड़ के। सार के बेटी हमरा देह में नहीं है ताकत, तोरा बाह में हौ ताकत त फोन करी आ जैतू अटैक करे। ओहन सार विश्व युद्ध होय वाला है, ओहि दुआरे हम अपना सिटी से बाहर नहीं जाइ छी। कखनी सार मिसाइल देह पर गिर पड़त आ हम उड़ जाब से ठेकाने नहीं है। चल लगे चल। कोरीबा तोरा कहै चलो ये नौकरी तोकरी नहीं लगो त कैला हमरा ये नौकरी लगैले से कहत अपना ई चश्मा पेर के घूमै छे आ मौगी बा के हमरा अकेले भीख मांगे ला पठाबै छे। त तोरा कहै छु 2-4 दिन रेस्ट कर त अपने जाइ छे छमक छमक के। तू त जेबे नहीं करै छे, हमरो जे कहै छे बैठारी में रह 4 दिन आ लोग सब जब पूछतै त हम कोन जवाब देबै से कहत? ए लोक ला कथी जवाब देबी? त जो न गुंडे के जवाब दिया ही। रे कोरीबा तू मरत छे कि बरत छे? हाथ में चूड़ी पहर ले, दोसर मर्दबा रहते नहीं आ घरवाली के जरा गुंडा लागल रहते बिहाल भे गेल रहते आ जत्ता रहते गुंडा तत्ता खोज के ओकरा लहास रहते बैठा देना खमता। हम नहीं छी वहन मर्दबा, दम नहीं दुर्गा पा दे मुर्गा, ओहन उम्मीद नहीं राख हमरा पर। नहीं लाग देबे हमर पाई मेहनत के। दूर भाई हम ओइ गुंडा ल जाओ पिसा आय मैदा होय हम चलली घरे। पिसैबे त बियाह केला कैले हमरा से आ नौकरी तोकरी केला लगैले से कत कोरीबा? रे सरदुआ रे टुनकी वाला लखवा थल तू कोरीबा जाय छु घर में मर जबौ रहिए छोरी मौगी जोरे जाय छु एहिमा साड़ी मांग के बदल लेबै आ चल जेबै घर जाय छु नहीं त पकड़ा जाय हम घर। पिया नहीं त ई हड्डी भ गेलै खसी। नाम लोली हम जाइ छलियै सकरा त नहि गेलियै, हम जाइ छलियै सकरा त नहि गेलियै। नाम लोली हम जाइ छलियै सकरा त नहि गेलियै। या कैला जा कैला जोरा नहीं गेला त नहीं गेला। हमर पुतोह कहलकै या। के पुतोह कहलको नहीं जाए? कौन पुतोह कहलको नहीं जाए? तोरे कनिया ट्रैक्टर छोड़ देलियै, ट्रैक्टर चलि गेलै। ट्रैक्टर चलि गेलै तू ओहि कैला टटराइ छै, तू हो चलि नहीं जो कतौ जो ना आराम कर गा ना। तो हमर कनिया आते तब ना, हमर कनिया कहलकै कथी? कथी? एहिमे लगा देबौ। हाँ। आ एहिमे ललका लगा देबौ। हाँ। आ एहिमे एहिमे ना हौ। हाँ। ताहिमे भो। हाँ हाँ करिकवा एना के लगा देबौ। कथी? उ सब लगबै छै से सब। कथी कथी तू सीखै छै बूढ़ में? उ एसनो पाउडर दिया कह। हाँ कहल के लगा देबो तब ल जबौ। अगे वही सब करे दुआरे तू नहीं गेलेगा दूर, तोरा मौगी सब पगला देलको। ओहने तू बड़ निक लगै छले ट्रैक्टर पर बैठ जेते चलि जेते, ई सब करे के कोन जरूरी तोरा? त पाइ नहीं देलकै कहल के हम ल जबौ। पाइ नहीं देलको कई नहीं। ऊ के अपना बाप घर से पाइ लाबि के ल जताओ हाय। ब्यूटी पार्लर गेलैया, लोग सबके भाव खातै, लोग के एने एना करतै, भाव में कथी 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 करतै, मुंह में सफा करतै। हाँ। आ तब 2 महीना के बाद में ल जतै। बाहू ब्यूटी पार्लर सीख गेल लोग हमर कनिया गाय। नहीं अखनी गेलैया, अखनी पूछा गेलैया, जेबे करतै जोबिन कर, जोबिन कर। गे ज्वाइन कर। हाँ हाँ ज्वाइन कर। कथी कथी सब मौगी सब सिखा दे बुढ़िया के, ज्वाइन के कहे जब जब के कहे जग गए। सुन माई हमर बात सुन, एहि मौगी सबके बात में नहीं लाग। नहीं। बुझलिए? एकरा आर के मन तोरा बहुते ऊपर चढ़ि गेल है, जते तू सोचि नहीं सकै छी, बुझली? तऽ ताहि दुआरे कहै छियौ तू बूढ़ वृद्धा छै, खो आराम कर आ धाम कर, बुझली? आ मौगी सबके बात में आबि कऽ प्रणाम पाती नहीं कर, बुझलियै? ठक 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 नहीं कर। तऽ दौड़ुआ नहीं देलकौ तऽ चलि गेलै तो तू हमरा से मंगलेगा? हैं? तू नहीं रहले तो ओकरे से मंगलिए नहीं। ओकरा से मने ओकरा से मंगलेगा, बुद्धि धऽ देलको जहर वाला, ये ना ये ना करब ई सब करब। तो उहे कहल के तो हम कथी कहियौ? चल तोरा बस पर हम लऽ जाइ छियौ, चल चल तोरा बस पर घुमा दै छियौ, तू धाम कर कोनो काम नहीं कर, सब दिन कहै छियौ तोरा ने। चल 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 कपड़ा कतऽ हौ? चल अखन नहि भेलै समय, चल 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 तोरा गाड़ी पकड़ा दै छियौ। चल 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 50 टा गाड़ी जाइ सखरा। चल चल पत्ती सबके लपोर ने पड़ले। ए कनि पिया दे, ए हड्डी भागल हे।